बेसी दिक्कत ने तऽ दू गोरे बैठल। एहि छौड़ा के कहैत रहै छियै रे बौआ, दर दुनिया में दुए भाई छै, असगर दुसगर नहि जो सड़क सब पर बस गाड़ी चलैत रहे, छौड़ा कतौ स्टूडेंटो भऽ जेतै। हँ, अखनी नीक से लै छी बहिन। रे के बात छै रे? उ ले। भैया। हाँ। ओहि शुरू हम लालू से अबै छै। ई छोट करे वाला नहीं छै। हाँ, तऽ ओकरा आँखि देख कऽ अबै, आँखि देख कऽ। छोट बाप भोज नहीं छै। भोज खाए लगलियै रे। आँय? अशोक बाबू एतऽ भोज खाए लगलियै कोजगरा के। ओ हमरा छोड़ि देला नहि? हमरे तू छोड़ि देला, हम तोरा कना छोड़बो? हाँ, तऽ आँखि देख कऽ अबै, आँखि देख कऽ। आँखि देख कऽ तऽ अबै छियौ। हँ। रे भाई, रे रे। पहुँच गेलियै रे। रे भाई, रे भाई, लाठी लाठी घीच ना रे, रे लाठी घीच ना। आराव तोरी के भैया। आँय? लाठी तऽ कुठाने ने चलि गेल छलौ रे। ए, तऽ लाठी लोक ओरिया कऽ रखैया कि ना? हँ। लाठियो ने सम्हरैत रहे तोरा। भैया रे। आँय? अखन अखन रौदा रौदा है कि दिन रे? कैले? हमरा हमरा रौदा लगे रे। से तऽ हमरो आँखि में भक्तों ही जका लगे। हाँ। आहे सुन न। की? आइ अबै छलियै कि ने? हाँ। त त त त हे पवन बाबू ने हो, पवन बाबू। हाँ, पवन बाबू। हाँ रे। हाँ। से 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 कल है, हे सूरदास, आइ रुक जा न, हमरा तऽ भोजो खाली है कोजगरा के। हाँ। आ प्रोग्राम होबे राम बाबू झा के, से में कांदन बड़ी मोटका मोटका कलाकार सब आयल है भैया रे। से दुनू भाई चलतिए तऽ प्रोग्रामो देख देतिए। हाँ। आ बिजनेसो मारि देतिए। कथी देख ली थी? प्रोग्राम। आरो वही कते मोटके हेते रहो। नहीं रे, दुनू दुनू भाई छै टूर, आ ई सब है सोच साच। अच्छा। सबटा ढोलकिया वाला सब है, बिंजुल बाजा सब आयल है, बहुते कलाकार सब आयल है भैया रे, लकड़ी वाला आयल है। ओ। हो। गबैया सब। हो रे। अच्छा। हो। तऽ अपना सब कथी करबै? अपना सब चलती दुनू भाई। हाँ। देखतिए केहन प्रोग्राम होए आ बिजनेसो कऽ लेती। हाँ रे। हो। ठीक है कहै छै। ए। हाँ। सुन ना, करिया के तऽ आठ आना के भांग उधारी लऽ लेलखिन, आखिन तक ने हमरा जे है से पाइ देलखिन हँ। के रे भैया रे? आँय? रे कलकत्ते में 8 आना के भांग उधारी लऽ लेलक, बुझले? अरे तरीका। आ बिसरि गेल कहिया ओकरा। सब तकैत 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 हाँ। मिलबे नहि करै छलखिन। हाँ। आइ पता लागल ग जे घर पर आयल छथिन। ओ। बुझली? हाँ। के से बुझल हो? के रे भैया? रे ई नहि छथिन अथी रे। हाँ। हरस नारायण बाबू। चाचा जी। आँय? चाचा बिसरि जी गेलै रे। सर। हाँ, केकरो लग बजिए नहि जे भांग उधारी लेने है। हम कथी लगबे, ई तऽ अपने दऽ बिसरा गेल हेथिन रे। हाँ, तऽ चुपे चापे तगेदा कऽ देबै। हाँ। आँय? हम तऽ देखबे नहि करबै, तू देखिए तऽ ढाई तगेदा मारि दिहे। हाँ। हो। आ आ हमरा पता लागल ग जे घरे पर छथिन। हो। तऽ चल ना, चल ना ओते। हाँ, तऽ चल। हैं? हाँ, चल। चल। आ मोर भंगिया के मनाए दा हो भोलेना, मोर भंगिया के मनाए दा, मोर भंगिया के मनाए दा हो भोलेना, मोर भंगिया के मनाए। सुरवा। हाँ रे। रे ढोलक सब बजे ही रे। आरो भैया रे। ओए। जहाँ जहाँ गावे लगलिए कि ढोलकिया तऽ तरतरा देलकै रे। हाँ रे, छिलपिटा देलकै ढोलकिया के। आरो तोरी के। अरे। झुनझुनो वाला सब है रे। झुनझुनो जकाँ बजे अरे। हाँ। इएह सब है कलाकार सब। हाँ रे, इएह सब है। तोरी के तऽ आदमीये जकाँ है। हाँ रे। ए, हमरा होइ छल जे कहीं होइत हेतै कलाकार सब सरहा पारा जकाँ होइत हेतै। नहीं रे, आदमीये जकाँ होइ है। हाँ, ई तऽ अब आदमीये जकाँ है। हाँ। खाली अपना सब छै टेढ़ टूरा, ओ सब है स्वस्थ। सोच साच। हैं? हाँ। सुन ना रे। हाँ। तऽ ढोलक दऽ कऽ हमरा गीत गाबऽ के मन करे है रे। तोरा रे? आ ढोलक में गीत गैती। रौबा, तऽ हम कथी करियौ रे? आँय, तू ढोलकिया वाला के की कही? हाँ। कहे जे हमर भैया गबैया है से गाबऽ देबह, कहीं गाबऽ देते तऽ धाइ धाइ एक दूगो गाबि लेब। रौबा, खिसिएतै नहि रे? आँय? खिसिएतै नहि? एक बेर तू पूछ के देखी ना। पूछिए। हाँ, पूछी। अजय हनुमान ज्ञान गुण सा